नमस्कार, हम छी ललित नारायण झा और अपने लोकनि के बहुत बहुत स्वागत अछि मिथिला मिरर में। मैथिलीके एकटा बहुचर्चित सिनेमा जकरा विषयमे अपने सब बेर बेर सुनैत आबि रहल छी, देखैत आबि रहल छी, प्रेमक बसात। जी, प्रेमक बसात के म्यूजिक और ट्रेलर जे छै तकर लोकार्पण भऽ गेलैए। हालाँकि एहि इंटरव्यू जखन अहाँ सब देख रहल हेबै तखन ओ ट्रेलरो अहाँके भेट गेल हैत और काफी प्रशंसा भेलैए। और कोनो सिनेमाके मुम्बईमे ओकर म्यूजिक लॉन्चिंग, ओकर ट्रेलर लॉन्चिंग एतेक पैघ स्तर पर केनाइ, एतेक फ्री हैंड जे छै से प्रोड्यूसरके द्वारा देनाइ और ओहिमे तमाम तरहक जे छै से मुम्बईके जे बासिन्दा सब छथि या जे सङ्गीत प्रिय लोक सब छथि, सिनेमा प्रिय जे लोक सब छथि, हुनका सबके भारी संख्यामे आबिकऽ सभक काजके अप्रिसिएट केनाइ, तऽ ई एकटा शुभ संकेत जे छै से एहिठामसँ जा रहल छै। और एहि सिनेमाके मुख्य अभिनेता पीयूष कर्ण एखन हमरा सङ्गे छथि। आउ हमरा सब हिनकासँ संक्षेपमे बातचीत करी जे सिनेमाके शुरुआतसँ लऽ कऽ एखन तक की केना स्थिति छै। चूँकि मूल रूपसँ नेपालके बासिन्दा छथि तऽ ओहिठामसँ किछु अनुभव जे एहिठाम तक हिनका भेटलनि हेँ। हालाँकि मैथिल छथि, मधुबनीसँ हिनकर जे छै ओरिजिन छनि, जे अपने ही बजे आगाँ कहता। सबसँ पहिले हिनकर स्वागत करिए। पीयूष भाई, बहुत बहुत स्वागत है अहाँके। Thank you, धन्यवाद। दर्शक सबके हमर प्रणाम, नमस्ते। सबसँ पहिले हम एकटा छोट सन संक्षिप्त परिचय अहाँके जानऽ चाहब। चूँकि हमरा काल्हि कहने रही कि जे मूल हमर सबके जे हमसब बासिन्दा छी से मधुबनीके छी, लेकिन आब हमसब नेपालमे जाकऽ बैसि गेल छी, तऽ एकटा छोट सन परिचय, ताहिके बाद हमरा सब बातचीत शुरुआत करी। जेना ललित जी कहलखिन अखन कि हमर मूल मधुबनीसँ छै। बिल्कुल, एहिसँ 70-80 पूर्व वर्ष पूर्व हमर परदादा दादाजी सब मधुबनीके एगो मनमोहन गाम छै मधुबनीमे, तऽ ओहिठामसँ हमर अथी छै, ओरिजिन छै, हम ओहिठामसँ बिलोंग करै छी। लेकिन 70-80 साल भेलाके बाद भी हमरा खासमे नहि मालूम रहै, लेकिन जब हमर उम्र अहाँके 17के करीब भेलै तब हमरा ई बातके ज्ञान भेल कि हमर घर मधुबनी छै। तऽ हम गेल रहियै ओतऽ, तऽ काफी नीक लगलै, कैलाकि एगो अपन गाँव टाइपके इन्वायरमेंट भी छै। हालाँकि अखन हम काठमाण्डूमे रहै छी, हम नेपालके बासिन्दा भऽ चुकल छी अखन, आ नेपालमे हम इंटरनेशनल मॉडल छियै, एक्टर भी छियै, म्यूजिक वीडियो करै छियै, एड सब करै छियै, आ एगो अहाँ सनके तऽ नहि, लेकिन एगो वीजे भी छियै हम। आब अखन आब जेना कहलखिन हँ ललित जी कि प्रेमक बसात मूवी जे आबि रहल छै, मैथिली मूवी जे आबि रहल छै, ओकर एगो मुख्य अभिनेता, लीड एक्टरके तौर पर हम आइ अहाँ सबके समक्ष एतऽ बैसल छी। तऽ बहुत बढ़िआँ ई परिचय छलनि हेँ पीयूषके। और चूँकि पीयूष मॉडलिंगके क्षेत्रमे एकटा जानल मानल नाम छथि, जे नहि सिर्फ नेपाल, भारत और एकरा बादो बादो जे छै से बहुत रास असाइनमेंट जे छै से हिनकर छनि, बहुत रास चीज पर काज कऽ रहल छथि। सम्भवतः सिनेमा दिस पहिल डेग अहाँके अइ आ काफी प्रशंसा भऽ रहल अइ अहाँके काजके। केहन सफर रहलै मॉडलिंगसँ अभिनयमे एनाइ आओर ओहो अपन मातृभाषामे एनाइ, केहन संस्मरण रहलै? एक्सपीरियंसके बात अगर अहाँ करब तऽ हम लाइक अखनियो हम चाहै छी कि शूटिंग कैला रुकलै 6 महीना अगाडि। अब स्टार्टिंगमे तऽ कठिनाइ होइ छै, नो डाउट, लेकिन जे एक्सपीरियंसके बात रहलै, एहन टैलेंटेड डायरेक्टर हमरा भेटल, प्रोड्यूसर भेटलखिन, एक्ट्रेस भेटलखिन, सब जे कलाकार हमरासँ, शायद हमर डेब्यू मूवी तऽ छै नो डाउट, लेकिन ओहिके बाद भी की छै कि एक्टिंग आ मॉडलिंगमे बहुत अथी अन्तर होइ छै। अहाँ कैमराके फेस तऽ करै छियै, लाइवे करै छियै कैमराके फेस, लेकिन अहाँ खाली चलै छियै ओहिमे, अहाँ रनवे खाली वॉक करै छियै, अपन एक्सप्रेशनसँ अहाँ दर्शक सबके रुझाबै छियै। लेकिन एक्टिंगमे तऽ अहाँ अपन कला देबऽ पड़त, अहाँ कोन हिसाबसँ दऽ रहल छी तखने लोकके पसन्द एतै। तऽ डेब्यू भेलाके चलते काफी हमरा अथी भी एगो नर्वसनेस भी रहै शूटिंगके टाइमपर कि शायद हम ई रोल कऽ पबै नहि कऽ पबै, लेकिन thanks to रूपक शरण जी जे हमर सबके डायरेक्टर छथिन, निर्देशक छथिन, ओ हुनकर आवाजमे एहन बात छै कि हमरा I think कानऽके लेल हमरा जरूरी नहि पड़ल कि हम किस चीजके उपयोग करू, हुनकर आवाजेसँ हमर भीतर ओ एक्टिंगके जे प्रतिभा रहै ओ उभरिके आबि गेलै। चूँकि पीयूष अहाँ बात केलहुँ एहि सिनेमाके, निश्चित रूपसँ डेब्यू सिनेमा छै और सिनेमाके प्रेमक बसातके काफी चर्चा भऽ रहल छै और हमरा लगैए, व्यक्तिगत हमरा लगैए जे एहिठामसँ शायद मैथिली सिनेमाके किछु भलाइ भऽ जेतै। एहनमे चूँकि अहाँ देख रहल छियै जे नेपालमे सिनेमा बनि रहल छै और नेपालके सिनेमा जे छै से चलि निकललै आब, और जनसंख्या वाइज अगर हमरा सब देखी तऽ मैथिल कहबाक लेल केओ गोटा 6.5 करोड़ कहै छथिन, केओ गोटा 8 करोड़ कहै छथिन, केओ गोटा 9 करोड़ कहै छथिन। एहि परिस्थितिमे एक दिस नेपालके सिनेमा चलि रहल छै, एक दिस भोजपुरीके सिनेमा चलि रहल छै, चाहे स्तर ओकर जे होइ, स्तर पर हमरा सब बात नहि करै छी, हमरा सब ऑडियंसके बात करै छी, मार्केटके बात करै छी। मैथिली सिनेमाके जे मार्केट छै तऽ एकटा अभिनेताके रूपमे अहाँ केना देख रहल छी ओकरा आओर की अहाँके जे छै से एक्सपेक्टेशन अइ आगाँके? स्टार्टिंगमे जब हमरा ई मूवीके हमरा डायरेक्टर सर फोन केलखिन तऽ मैथिली मूवीसमे आब हमहूँ मिथिलाके छी, मैथिली छी, लेकिन डेफिनेटली कोनो भी एक्टर चाहै छै कि हम डेब्यू करू तऽ एगो एहन प्लेटफॉर्मसँ करू कि काल्हिके दिनमे हमरा लोक चिन्है, काल्हिके दिनमे हमरा काज भेटै। लेकिन जब मैथिली मूवीके कहलखिन हमरा डायरेक्टर सर तऽ कनिक ओ टाइमपर हमहूँ हिचकिचायल रही, हम झूठ तऽ नहि बाजब, लेकिन जब स्क्रिप्ट सुनलियै हम ओ फिल्मके तऽ हम अपने आपके ओ कैरेक्टरमे इमेजिन करऽ लगलियै। कैलाकि डेफिनेटली म्यूजिक वीडियो केलाके बाद कनिक तऽ अनुभव भेल छलै हमरा एक्टिङ्गके, कोन हिसाबसँ एक्टिङ्ग कयल जाइ छै, है ने। लेकिन ओ कैरेक्टरमे अयलाके बाद हम रूपक जीके सीधा कहलियै कि अहाँके आब कतहु नहि करऽके अछि, ई कैरेक्टर तऽ हमही करब, अहाँके अब हमरासँ की अपेक्षा अछि की नहि अछि ओ बातके बात छै, लेकिन एक्टिंग हम करब। तब ई आशा बौखने तऽ हम आबि तऽ गेलहुँ, मूवीके स्टार्टिंगमे भेलै। लेकिन जेना जेना हम स्थिति अब जेना कहलियै नेपाली मूवी इंडस्ट्री अखन निकलि पड़ल छै, एगो लेवलपर पहुँच गेल छै। कैला पहुँचलै? कैलाकि आइसँ 3-4 वर्ष पहिले भी नेपालके जे सिचुएशन रहै बिल्कुल अखन मैथिलके जे हमर सबके सिचुएशन जे हमसब देख रहल छी उहे रहै। लेकिन की भेलै कि जेना हमसब अखन एगो आवाज उठेने छी कि मैथिली इंडस्ट्रीके स्थापित करऽके छै, मैथिलीके आगाँ लऽ जाइके छै, बिल्कुल उहे केलखिन नेपालमे भी, आओर आइ नेपाली मूवी अपन लेवल बना चुकल छै। आ प्रेमक बसातके बात कयल जाउ तऽ हालाँकि अखन तकके मैथिलीमे सबसँ महग मूवी छै, आ ओहिके बाद तकनीकी हिसाबसँ लिअ चाहे अहाँ एगो कलाकारके हिसाबसँ लिअ, एगो परफेक्ट टीमके हिसाबसँ भी ई मूवी बहुत आगाँ छै। अखन तकके हम जते भी हम मैथिली मूवी तऽ 2-3 गो देखने छी, ओहिसँ बेसी नहि देखने छी। आ हमरा विचारसँ प्रेमक बसात डेफिनेटली एगो एहन रास्ता बनतै कि जाहिसँ अहाँके इंडस्ट्रीमे मैथिल इंडस्ट्री कहि कऽ भी छै विश्वमे चिन्हतै लोक। बहुत बढ़िआँ इंडस्ट्रीके बारेमे हमरा सब बातचीत केलहुँ, आओर चूँकि अहाँ कने आँखिगर लोक छी, राष्ट्रीय अन्तर्राष्ट्रीय हर स्तर पर जे छै से अहाँ मॉडलिंग करै छी, तऽ अखन तकके जे सिनेमा मैथिलीमे बनलैए या आगाँके जे मार्केट देख रहल छी ओहिमे एहि सिनेमाके बाद या अखन जे केओ गोटा अहाँके सुनिकऽ जे निर्देशक, जे प्रोड्यूसर या जे अभिनेता एहि मैथिली मूवी इंडस्ट्रीमे अगर आबऽ चाहथिन तऽ हुनका सबके लेल की या मे की कयल जाय जे मैथिली इंडस्ट्रीके जे छै से एकटा बूस्टअप भेटै, एकटा जान भेटै, एकटा संजीवनी भेटै? सबसँ पहिले तऽ ई विषयमे हम कहब कि पहिले तऽ जे हमर सबके प्रोड्यूसर वेदांत झा जी छथिन, ई हालाँकि प्रोफेशनली प्रोड्यूसर नहि छथिन, एगो हिनकर अलग व्यवसाय छै, लेकिन जे एगो हिम्मत केलखिन, एगो डेयरिंग केलखिन हँ कि हम मैथिलीके आगाँ लऽ कऽ जाइके हमरा कनि प्रयास छै, छोट प्रयास ही सही लेकिन प्रयास छै। तऽ पहिले तऽ सब प्रोड्यूसर जे सोचि रहल छथिन आगाँ इंडस्ट्रीके डेवलप करला, पहिले तऽ मेंटालिटी सेट होबऽ पड़लै। डेफिनेटली अहाँ बिजनेस करै छी तऽ सबमे अहाँके नाफा होइ छै ओ बात नहि छै, लॉस होइ छै, केकरोमे प्रॉफिट होइ छै, केकरोमे कमे होइ छै, लेकिन एगो सेटिस्फैक्शन होइ छै, अपन पर्सनल सेटिस्फैक्शन होइ छै। तब हालाँकि ई मूवी जे छै हमर विचारसँ ई मूवी एगो गोल क्रिएट करि रहल छै, तऽ डेफिनेटली ई मूवी तऽ एगो रिमार्क सेट करबे करतै इंडस्ट्रीमे। लेकिन जे आगाँके जे सोचि रहल छथिन सबसँ पहिले तऽ अपन मेंटालिटी सेट करू कि मैथिली, हमसब मैथिल छी, जेना कहली कि इंडियामे 8 करोड़ 9 करोड़ छै, नेपालके दोसर सबसँ बेसी बाजऽवला भाषा मैथिली छै। नहि, हम 9 करोड़ मतलब मिला कऽ, दुनू मिला कऽ ओ लऽ लियौ। ओहिके बाद अहाँके कतर, दुबई, ऑस्ट्रेलिया, बहुत हर विश्वमे फैलल छै ने हमसब तऽ मैथिलके, तऽ सब जगहके दर्शकके भी ई होबऽके चाही कि मैथिल एगो स्तर छै, मैथिल एगो रेस्पेक्टफुल लैंग्वेज छै, एकरा सबके हम आगाँ लऽ जाउ। अथी और एगो किछु एम्बेरेसमेंट नहि करू कि मूवी कैला जाउ देखै, मैथिली छै कि सब बॉलीवुड देखबै, लेकिन अहाँ हम नहि देखबै तऽ के देखतै ओ मूवी? जब दर्शके नहि देखतै तऽ मूवी कैला बनतै? लोक कैला अपन कल्चरके, रिलीजनके कैला अगाडि लऽ कऽ जेतै? तऽ हमरा विचारसँ सबसँ पहिले मेंटालिटी, ओहिके बाद अहाँके साहस, अहाँके सब चीज अहाँके पूरा एगो प्रॉपर प्रोफेशनल वेमे लऽ जाकऽ अहाँके ई करऽके चाही। अन्तिम सवाल दिस हमसब आयब, कारण बेसी नमहर जे छै से हमरासँ बातचीत नहि करब, कारण एहि सिनेमासँ अहाँके की कठिनाइ आओर की बढ़िआँ चीज, की एक्सपीरियंस लऽ कऽ जा रहल छी? चूँकि अहाँके डेब्यू मूवी अइ, पहिल मूवी अइ, आओर पहिल जे कोनो चीज होइ छै ओ आदमीके टिल the end तक जे छै से ओ बहुत रास चीज ओहिमेसँ बहुत एक्साइटमेंट होइ छै, बहुत ओहिमेसँ खुशी, बहुत तकलीफ, बहुत रास चीज, मतलब एकटा लर्निंग एक्सपीरियंस रहै छै। तऽ एहिमे कोनो एहन एक्सपीरियंस जकरा अहाँ दीर्घकाल तक याद राखी, या ई अहाँके अपन भाषामे ऑफकोर्स एकटा अन्दरसँ एक्साइटमेंट तऽ हेबे करतै, तऽ ओ किछु एहन तरहक चीज हम सेटके जाना चाहब जे किछु एहन घटना अगर अहाँके स्मरणमे हुए तऽ। जी, सबसँ पहिले तऽ याद करऽ लायक एगो इहे बात छै, पहिला तऽ डेब्यू मूवी छै, याद होबे करतै, लेकिन ओहिसँ भी एगो खुशकिस्मती कहू, एगो फॉर्चुनेट कहू, हम मैथिल भऽ कऽ नेपालमे रहि कऽ हम डेब्यू मूवी अपन भाषामे केलियै। सबसँ बड़का तऽ हमरा एक्सपीरियंस ई भेल अहाँके हमर जिन्दगीके सबसँ बड़का। आ एगो जे अहाँ एगो घटनाके बात करबै तऽ हालाँकि शूटिंगके टाइमपर कठिनाइ सबके होइ छै, कैलाकि अब एगो हम शूटिंग कतऽ भेलै, हमरा एक्सपीरियंस नहि रहै कि केना हिसाबसँ लाइफस्टाइल होइ छै शूटिंगके। 1 महीना 2 महीना जे शूटिंग पीरियड रहल तऽ हमरा गाँवके एक्सपीरियंस नहि रहै, लेकिन गाँवमे शूट केलाके बाद एगो मिथिला कल्चरमे की केना होइ छै केना, लेकिन हमर जे मैथिल भाषा छै नेपालके इण्डियासँ कनिक डिफरेंट छै, कनिक डिफरेंट छै। तऽ ओहियोमे हम काफी वर्ड सब सिखलहुँ, जेना एखन नौ कहलियै ओ वर्ड हम नहि बजै छलियै, माँ कहलियै ओ वर्ड नहि बजै छलियै, तऽ भाषा हम सिखलियै मैथिली। आ एक्सपीरियंस तऽ एक्टिंगके हमरा भेबे कयल, आ सङ्गे सङ्गे नीक साथी भी भेटल हमरा, एकदम सब आदमी एकदम कोऑपरेटिव छै। तऽ इहे छै हमर एक्सपीरियंस ई मूवीसँ। निश्चित रूपसँ नहि सिर्फ पीयूष अपितु एहि सिनेमाके जतेक अभिनेता अभिनेत्री सब छथि सबगोटा नीक काज केलनि। दर्शक लोकनिके एकटा साफ सुथरा मनोरंजन जे छै से एकटा पारिवारिक मूवी आओर एकटा एहन सिनेमा जाहिमे सब गोटाके हमसब बैस कऽ जे छै से देख सकी की। बिल्कुल बिल्कुल एकदम पारिवारिक मूवी छै, एकदम अहाँ जे एक्सपेक्ट करै छियै कि जेना एगो भोजपुरी स्तर अहाँ कहलियै एगो स्तर छै, स्तरके बात नहि कयल जाउ, लेकिन सबके बुझल छै कि फैमिली जाकऽ ठीकसँ नहि देख पाबै छै, लेकिन ई मूवी अहाँ पूरा फैमिली दादा दादी चाचा चाची सब फैमिली बैस कऽ आरामसँ देख सकै छी। इनफैक्ट अहाँ ई मूवीके आनन्द भी लेब, जते हमर 2.5 घंटा 3 घंटाके मूवी भेलैए ओहिमे अहाँ आनन्द भी लेब, अहाँके कखनो ई नहि लागत कि शायद अहाँ मूवी कैला देखऽ एलियै, लेकिन ई देखलाके बाद जरूर अहाँ सेकेंड टाइम भी मूवी देखा आयब। बहुत सुंदर। अहाँके करियरके शुरुआत करैके लेल और आगाँ जाइके लेल मिथिला मिररके तरफसँ बहुत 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 धन्यवाद ललित जी। अहाँ सङ्गे एकदम हम हुनका हम पहिलेसँ हम चिन्है छलियै, हम फॉलो करै छलियै हुनका, लेकिन आइ हुनका साथ बैस कऽ अहाँ वहाँ हमर इंटरव्यू लै छथिन, ई बहुत हमर एगो फॉर्चुनेट बात छै। बहुत बहुत धन्यवाद देबऽ चाहै छी हम पूरा प्रेमक बसात टीमके, निर्देशक जी, निर्माता जी, अहाँके बहुत बहुत धन्यवाद। मिथिला मिररके लाइक करू, सब्सक्राइब करू, कैलाकि मिथिला मिरर जे समाजके प्रति मिथिलाके प्रति काम करै छै ओ बहुत सराहनीय छै। धन्यवाद। बहुत बहुत धन्यवाद। ई हम नहि सिखेने छलियनि। बहुत बहुत धन्यवाद पीयूष कर्ण। तऽ ई छला है प्रेमक बसात सिनेमाके मुख्य अभिनेता, बहुत नीक काज केला है और हिनकर काजके बहुत बेसी प्रशंसा सब गोटा कऽ रहल छथिन। अपने लोकनिसँ ई आग्रह जे जँ मैथिली मीडिया स्थापित भऽ जेतै, जँ मैथिली सिनेमा स्थापित भऽ जेतै तऽ नहि किछु तऽ कमसँ कम 5000 गोटाके डायरेक्ट रोजगार भेटतै, ई गारंटी हम अहाँके दै छी। और ओ भाषा मरि गेलै जे भाषाके सिनेमा नहि चललै, जे भाषाके मीडिया नहि रहलै। तऽ ई अहाँ सबके अस्तित्वके बात अइ, ई हमरा सभक अस्तित्वके बात अइ। साफ सुथरा चीज भेलैए, नीक पैसा लगेलखिन हेँ केओ गोटा, नीक निर्देशन केओ गोटा केलखिन हेँ, तऽ घरसँ आबी सिनेमाके देखी। ललित नारायण झा, मिथिला मिरर, मुम्बई।